नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। हमरा पृष्ठभूमिमे देख सकै छी, हमर पृष्ठभूमिमे एतऽ अहाँके कुसियारके रस पेर रहल अछि। खास कऽ ठेला पर कुसियारके रस जनकपुरके ठाम ठाम अहाँके एहन दोकाने जकाँ बना बना कऽ सड़क कातमे ओसब बेच रहल छै। आ ई गर्मी जखन होइ छै, गर्मीमे एकर बहुत मांग छै जे कुसियारके रस जे छै लोक बड़ पसिन करै छै। आ ताहिके कारणसँ जे देख सकै छी जे एहिठाम अहाँके कुसियारके रस लोकसब पीबि रहल छै आ ठण्डाके सेहो महसूस होइ छै। आ व्यापारी सबके ई एकटा बढ़िआँ कमाइके साधन भऽ गेल छै। कुसियारके रस केना बना रहल छै दर्शकवृन्द, हम विस्तारसँ देखा रहल छी जे कुसियारके रसके अहिना अहाँके पहिने कुसियार राखल जाइ छै आ ओ मशीन छै, मशीनमे अहाँके पेरल जाइ छै, रस निकालल जाइ छै। आ ई अहाँके रस निकालऽके काज एखन भऽ रहल छै। हम एक गोटे के देख रहल छियै कुसियारके रस पी रहल छथिन। अहाँके की नाम भेलै? हमर नाम रामदुलार महतो भेल। कनिक जोरसँ बजबै तखने अहाँके ई आवाज आबि सकै छै, बहुत अथीके आवाज। की नाम भेलै? रामदुलार महतो। रामगुलाम यादव। रामदुलार महतो। रामगुलाम महतो। कुसियारके रस कतेक पसिन करै छियै? जी, ई स्वास्थ्य वर्धक भेलासँ नियमित लगभग लगभग 2 दिन 3 दिन गैप कऽ हम पीते रहै छी। पीबैत रहै छी? जी। जाड़ोमे पीबै छी कि गर्मीमे मात्र? नहि नहि, जाड़ोमे पीबै छै। जाड़ोमे पीबै छी, लेकिन गर्मीमे बर्फ तरफ धऽ दै छी तऽ कनि स्वाद बढ़ि जाइ छै। हँ, स्वाद बढ़ि गेल, प्लसमे जल्दी खराब नहि भेल। बर्फ पीस गेलक तऽ जल्दी खराब नहि भेल, टेस्ट खराब नहि भेल, ओहिके लऽ कऽ बर्फ पीस गेलक। अच्छा, ई कते वर्षसँ पीबै छी? मने एहिसँ पहिनेहो अहाँ पैसा कि 1-2 वर्षसँ देखा सीखी कऽ कऽ? नहि नहि, करीब करीब हम 8 वर्षसँ पी रहल छी। 8 वर्षसँ पीबै छी? जाहि टाइममे अहाँके इनकर ठेलावलाके मालिक रहै छलाह, पहिले सिंगल यूज करै छल अहाँके जानकी मन्दिरके बगलमे पहिले छल शुरुआत टाइममे, वही टाइमसँ पी रहल छी। अभी एकर लगभग 7-8 गो ठेला छै। अच्छा, इनकर मालिकके बहुत लम्बा समय 7-8 वर्षसँ पी रहल छी। कुसियारक रस स्वास्थ्यक लेल लाभदायक होइत अछि। ई शरीरके हाइड्रेटेड रखैत अछि, ऊर्जा प्रदान करैत अछि, पाचनमे सुधार लबैत अछि आ प्रतिरक्षा प्रणालीके मजबूत करैत अछि। कुसियारक रसमे फाइबर, विटामिन आ मिनरल्स जे पाओल जाइत अछि, ओहिसँ पेटसँ जुड़ल बहुत रास समस्याके समाधानमे मदद करैत अछि। हाइड्रेटेड रहलासँ ई खास कऽ गर्मीके समयमे बहुत काज करैत अछि। ऊर्जा प्रदान तऽ करबे करैत अछि, इम्यूनिटीके लेल सेहो बहुत लाभदायक अछि, स्किनके सेहो स्वस्थ रखैत अछि। ग्लाइकोलिड एसिड आ एंटीऑक्सीडेंट होइत अछि, जाहिसँ स्किन स्वस्थ आ चमकदार बनैत अछि। तौल घटाबऽ या ई कहै जे वजन घटाबऽमे सेहो बहुत प्रभावकारी होइत अछि, कारण एहिमे फाइबर होइत अछि। लीवरके डिटॉक्स करैत अछि, एहिमे एहन गुण अछि जे लीवरके सेहो डिटॉक्स करैत अछि। हड्डीके मजबूतमे सेहो ई बहुत प्रभावकारी काज करैत अछि। रसमे कैल्शियम आ अन्य पोषक तत्व भेलाके कारण हड्डी मजबूत होइत अछि। इलेक्ट्रोलाइट्स सेहो बना कऽ रखैत अछि, एहिमे पोटासियम होइत अछि जे इलेक्ट्रोलाइट्स बनाबऽमे मदद करैत अछि। आ खास कऽ पीलिया जेहन बीमारीमे तऽ अत्यधिक फायदाकारक अछि। कुसियारक रस पीलासँ ई बीमारी सबमे बहुत लाभदायक होइत अछि, कारण एहिमे शरीरके टॉक्सिनके बाहर निकालैत अछि, खूनके कमी सेहो दूर करैत अछि। ई कुसियारक रसमे ई सब फायदा बताओल गेल अछि। शरीरके इंस्टेंट एनर्जी दैत अछि, एहिमे नेचुरल शुगर पाओल जाइत अछि। डिहाइड्रेशन आ थकान दूर होइत अछि। आओर एकर यूरिन इन्फेक्शन, पथरीके समस्यामे सेहो राहत करैत अछि। आ जहाँ धरि कुसियारक रससँ नुकसानके बात छै तऽ एहिमे शुगरके मात्रा अत्यधिक भेलाके कारणसँ ब्लड शुगरक लेवल बढ़ि सकैत अछि, तैँ डायबिटीजक रोगी सबके लेल ई नहि खेबाक चाही। टाइप 1 डायबिटीजक लेल तऽ एकदम हानिकारक अछि। एहिमे नेचुरल शुगर होइत अछि जाहिके अत्यधिक सेवन कयलासँ वेट लॉस भऽ सकैत अछि, तैँ एहिपर सेहो सचेत रहब जरूरी अछि। आ एखन अहाँके कुसियार रस पेड़ावला छथि। अहाँके की नाम भेलै? हमर नाम विजेंद्र गिरी। विजेंद्र गिरी, ई कते वर्ष अहाँ ई काज कऽ रहल छी? ई तऽ बहुत सालसँ हमसब करै छी। अच्छा, लगभग समथिंग 15-20 वर्ष। 15-20 वर्षसँ करै छी। अच्छा, ई एक गिलास कतेमे बिकाइ छै? 30 रुपैआ। 30 रुपैआ। अच्छा, एक दिनमे कते बेचैत हेबै एहन गिलास? हमसब अथी 200-250 गिलास। 200-250 गिलास पीबि रहल छी। तऽ बाहरसँ आबऽवला जनकपुरमे लस्सी पीबऽ अबै छै कि अहाँ कुसियारके रस बेसी पसन्द करै छी? माने कतेक आदमी इहो पीलक, कतेक आदमी लस्सियो पीलक। हाँ, आ खास करके बेसी पीलक गर्मी एखन दिन, एहिमे बरफ रहै छै, सब ठंडो रहलक, आ तब पीलक आदमी सब कस्टमर। अच्छा, एहिमे खास कऽ की सब दै छी, केना केना मिलबै छी? एहिमे पुदीनो दै छी, नेमो दै छी, आ गन्नाके जूस रहै छै। अच्छा, बस। कोन एजके बेसी बच्चा सब बेसी पसन्द करै छै कि बूढ़ सब बेसी पसन्द करै छै कि बीच बिचौआ लोक सब? पूरा टोटल, यानी कि मीडियम से लेके बूढ़ से लेके बाल बच्चा सब सब टोटल एहिमे सबके चाही। अच्छा, दर्शक मित्र, कुसियारके रस मात्र नहि, एहिठाम अहाँके देख सकै छियै जे नारियलके रस सेहो लोक पसिन करै छै। एहिठाम देख सकै छियै जे नारियल सब छै। कतेक आदमी नारियल पीबऽ अबै छै? तऽ पीबै छै, बहुते आदमी पीबै छै। अच्छा, लऽ जाइ छै, पैको करबै छै, पीबो करै छै। हाँ, सब आदमी सब रङ्गके इच्छा अपन अपन। अच्छा, तऽ ई नारियलके कतऽसँ अनै छ? सब बाहरसँ अबै छै, इंडियासँ। अच्छा, इंडियासँ अबै छै जी। आ ओतऽसँ कीन कऽ अनलियै। एक दिनमे कते नारियलके रस बिकाइ छै? बिका जाइ छै, बढ़िएँ बिकाइ छै। हाँ, सब आदमी पीबै छै गर्मी अनुसार। अच्छा, एकटा नारियलके कते बिकाइत हेतै, कतेमे केना दैत हेतै? जेहन अनुसार किना के अबै छै ओहि अनुसार बिकाइ छै। अहाँ सब केना बेचै छी एकटा नारियलके? ई नारियलके कते पड़तै अहाँके? बड़का साइजके, हाँ, बड़का साइजके पड़ै छै 250, छोटकाके पड़ै छै 200। हाँ, ताहि अनुसार जे अनुसार सामान आयल ने ओहि अनुसार बिकायल। अच्छा, दर्शकवृन्द देख सकै छियै जे जनकपुरमे जाड़ मे मात्र नहि, गर्मी बढ़लाके बाद सेहो पियके शौकीन सब बहुत देखल जा सकै छै जे ओसब अहाँके कतहु नारियल पानि, कतहु लस्सी, कतहु अहाँके कुसियारके रस, अहिना अहाँके एहिठाम अहाँके ठाम ठाम बिकाइ छै आ लोक पसिन करै छै। देखै छी ठेलामे अहाँके ई बिकाइ छै। नारियलक पानि सेवन स्वास्थ्यक लेल बहुत फायदाजनक अछि। बाजारमे हरेक जूस तथा फल फूलक दोकानमे ई पानि भेटैत अछि। नारियलक पानिमे विटामिन बी पर्याप्त मात्रामे होइत अछि। नारियल शरीरमे पानिक कमी होबऽ नहि दैत अछि, सङ्गहि छालाके स्वास्थ्य मुलायम आ चमका कऽ राखऽमे मदद करैत अछि, जानकार चिकित्सक सब कहै छथि। नारियल पानिमे antioxidant, amino acid, enzyme, B complex, vitamin C आ अन्य तत्व पाओल जाइत अछि। तैँ बच्चासँ, गर्भवतीसँ, वृद्ध वृद्धा सब उमेरके लोकके लेल ई फायदाजनक अछि। नारियलक पानिमे मिठास स्वादक लेल आओर प्रशस्त मात्रामे विटामिन्स, मिनरल्स, एमिनो एसिड सहितक विभिन्न पोषक तत्व सब पाओल जाइत अछि। नारियलक पानि सेवन कयलासँ शरीरमे रक्त संचार बढ़िआँसँ बढ़ैत अछि, पाचन प्रणाली दुरुस्त आ बढ़िआँ रखैत अछि। नारियलक पानि सेवन कयलासँ शरीरमे पानिक मात्रा कम नहि होइत अछि। नारियलक पानि कम कैलोरी भेलाक कारण पेय पदार्थ भेलासँ वजन घटाबऽमे सेहो मदद करैत अछि। दैनिक सेवनसँ मृगौलामे वा ई कही जे किडनीमे पथरी नहि होइत अछि। नारियलक पानि सेवन कयलासँ केशके पोषण दैत अछि। आ नरम आ चमका कऽ रखैत अछि। नारियलक पानि कब्जियत, हृदय रोगके समस्या, पाचन प्रणालीमे होबयवला समस्या सबके समाधान करैत अछि। नारियल पानि हड्डीके मजबूत आ स्वस्थ रखैत अछि। कोलेस्ट्रॉल आ फैट फ्री भेलाक कारण हृदय रोगी सबके लेल बहुत ई उपयोगी अछि। नारियलके पानि शरीरमे शीतलता प्रदान करैत अछि। हाँ दर्शक वृंद, एकटा महिला के देख रहल छी। अपने के की नाम भेलै? हमर नाम रेणु महतो छै। रेणु महतो, अहाँके घर के जनकपुरे के छी कि बाहर छी? जी जनकपुरे छै। अच्छा जनकपुर छै। अहाँ नारियल पानि पीब रहल छी, आइ गर्मी बेसी भेला के कारण से की ई पसिन छै अपने के? नहीं पसंद नहीं, कनी शरीर स्वस्थ नहीं है ताहि लऽ के कहलकै कि नारियल पानी पीला के बाद बढ़िया फायदा के चीज है कि ताहि लऽ के हम 3-4 दिन से नारियल पानी पियाबै छी। 3-4 दिन से पीब रहल छी। नारियल पीला से की बुझाइ छै जे स्वास्थ्य में बुझाइ हल्का सुधार लगी है जी, ताहि के लऽ के हम अबै छी पिए लागी। अच्छा घर के आरो सदस्य सब पसंद करै छथिन कि अहाँ मात्रे? नहीं सब आदमी पसंद करै छथिन। हाँ ओहिनो सब सूखो नारियल पसंद करै छी, पानी वाला जल वाला तो और बढ़िया बात भेलै शरीर के लागी, ताहि लऽ के हम करै छियै। ठीक है। कुसियार रस, नारियल रस मात्र नहि, बर्फके सेहो अहाँके जहिना ठंडा होइ छै तहिना एकर कारोबार बढ़ि जाइ छै। बर्फके बेसी पसन्द धियापुता करै छै, लेकिन आन समयमे आनो उमेरके लोकसब सेहो बर्फके पसन्द करै छै। माता जी कहाँ से आए आप? अयोध्या से। अयोध्या से, अच्छा। यही तो हम लोग का राम जी के गांव से, सीता माता का ससुराल से। बहुत अच्छा लगा, बहुत अच्छा, धन्यवाद। अच्छा ये कैसा लगा ये स्वाद? अरे बहुत स्वाद अच्छा है, एकदम मस्ती आ गया। हाँ हाँ। अच्छा दूसरा आपका क्या नाम हुआ? मेरा नाम शांति। शांति, अभी अयोध्या से आए हैं? नहीं अयोध्या से। अच्छा वैसे वेस्ट बंगाल से भी आए हैं। वेस्ट बंगाल से हैं। अच्छा ये कुसियार का रस जो है, ऊख का रस कैसा लग रहा है? अच्छा लगा। हाँ गर्मी के लिए तो बहुत आती है ना। एहिठाम अहाँके आरो पर्यटक सब छै। माता जी आप कहाँ से आए? तेलंगाना, आंध्र प्रदेश, हैदराबाद। अच्छा जनकपुर घूमे हैं? जनकपुर घूमे हैं। हाँ। अच्छा हाँ मुक्तिनाथ सब घूम के आए? पूरा घूम, 15 पॉइंट पूरा घूम के आए। अच्छा आप भी ऊख का रस पिए हैं? अच्छा हमारा ग्रुप है 50 आदमी का। 50 आदमी का ग्रुप। चलिए घूम रहा है लोग। जनकपुर आबऽ वाला लोग के अपना दिस ई ठंडा के व्यवसायी सब आकर्षित करै छै, या ई कहै जे ठंडा के सामान सब, कतौ कुसियार रस, कतौ अहाँके नारियल रस, ई सब अहाँके आकर्षित करै छै। आ तेकरे झलक सब एखन हम सब जनकपुर के शिव चौक पर छी, लेकिन ई अधिकांश चौक सब पर अहिना दृश्य देखल जा सकै छै। मॉडल खबर के लेल हम सुजीत कुमार झा, जनकपुर धाम।